सर सर रोशन सर के अहाँ एक बजे एगो के नाम की छलै टुटलाहा एगो के नाम छलै फटलाहा। की नाम छलै? फटलाहा। एगो के नाम छलै फुटलाहा आ एगो के नाम छलै फुटलाहा। एगो के नाम छलै बसिया, एगो के पेंचर। देखियो केहन ओहि घर में फैमिली छलै। एक समय के बात छै, ओहि परिवार में एकटा कुटुम एलै। कुटुम जब दरवाजा पर पहुंचे छै तऽ ओ अपना पहिला बेटा के हाक दै छै, रे बौआ टुटलाहा कुर्सी ला। केना अहाँ सब गौर करबै शब्द पर भाई। रे बौआ टुटलाहा कुर्सी ला। बेटा के नाम छलै टुटलाहा, लेकिन कहै छलै कुर्सी ला। ओ कुटुम कहलकै, नहीं यौ सरकार, हम कुर्सी पर नहीं बैसब, बस तू तब की बात करे के छै, हम तुरंत निकलि जेबै। कहलकै, आइयो ओना अहाँ कोना चलि जेबै, चलू चौकी पर बैसै छी। दोसर बेटाके हाक दै छै, रे बौआ फटलाहा जाजिमला, रे बौआ फटलाहा जाजिमला। बहिन कुटुम सोचै छै यौ, ओ आबि गेलखिन 2 मिनट। कुटुम सोचै छै टुटलाहा कुर्सी जे गिरे वाला, फटलाहा जाजिम पर हमरा बैसेतै जे मतलब माल जाल के ओढ़ावे वाला। कुटुम कहलकै, सरकार हम बैसबो नहि टा करब, बस दू टप की बात कर। आइयो अहाँ ओना चलि जेबै से नहि तऽ अहाँ कम से कम जलपान कऽ लिअ। तऽ सबसे पहिले जलपान करबाके लेल पानीके व्यवस्था होबाके चाही। तेसर बेटाके हाक दै छै, रे बौआ फुटलाहा लोटामे पानि ला, रे बौआ फुटलाहा लोटामे पानि ला। ओ तऽ अपना बेटा फुटलाहा के हाक दै छलै जे लोटामे पानि लऽ के आ। कुटुम कहलकै, नहि यौ सरकार, हम जूता पहिरने छियै, हमरा पानिके जरूरत नहि छै। ओना अपना हिंदू समाजमे फुटलाहा लोटा आओर चाहे गिलासमे पानि पीना गुनाह छै। से तऽ कुटुम कहलकै कि जे हमरा ई फुटला लोटाके पानि नहि पीबाक छै। तऽ कहलकै, हमरा पानिके जरूरत नहि यऽ। ओ जे व्यक्ति छलखिन से कहलकै, आइयो अहाँ ओना चलि जेबै? की कहते जे फलना के कुटुम पहिने हेता चलि गेलै, से नहि तऽ अहाँ कमसँ कम किछु नाश्ता कऽ लिअ। चारिम बेटाके हाक दै छै। अखन चाची दिसन केना अहाँ अखन अथी घुमा दिअ ने, केना देखिए केना हँसै छथिन कि नहि हँसै छथिन। घुमा घुमा। रे बौआ बसिया खाना ला, रे बौआ बसिया खाना ला। आँय, कुटुम सोचे जे हे भगवान, हमरा एहिठाम टटका कुत्ता नहि पूछै छै, कुत्तो के टटका दै छै तऽ बुझाइ पड़ै जे बसिए दै छै, आ हमरा ई बसिया खाना की बेचल। नहि यौ सरकार, हम खाना नहि खायब, हैया बेहेरीमे नाश्ता कऽ के एलियै हँ, हम अहाँ एहिठाम खाना नहि खायब, बस दू टपकी बात बतियाउ ने। बात भऽ गेलै। आ जब कुटुम निकलै वाला छलै, बेचारा पैदले आयल छलै टेम्पूसँ, ओ व्यक्ति कहै छै, आइयो अहाँ हमरा एहिठामसँ पैदल जायब? कतऽ फलना बाबूके कुटुम एलै आ पैदले चलि गेलखिन, से नहि तऽ अहाँके गाड़ीसँ हम छोड़ि दै छियै चौक तक। पाँचिम बेटाके हाक दै छै, रे बौआ पंचर गाड़ी ला। कुटुम सोचै छै भाई, एक तऽ गाड़ियो दै छथिन पंचर, जे धकेल के ओहि चौक तक पहुँचेबै पंचर बनबै लए।